मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ हम एकटा अहाँ सबके लैंडस्केप देखा रहल छी। हम अपना गाँवमे छी आ गाँवमे अपना एकटा मित्रके साथ जे छै से हम अपना गाँवके कमला बलान नदीके क्रॉस कए कऽ आ किछु कमला बलानके पूर्वी तटबन्धके पूरब हमरा सबके खेत पथार सब छै, तऽ ओ सब देखऽके लेल आइ हमसब निकलल छलहुँ। तऽ विचार भेल जे एहिठमा जे कमला बलान नदीमे जे एलहुँ हँ, तऽ विचार भेल जे अहाँ सबके समक्ष एहि कमला बलान नदीके नाम अहाँ सब खूब सुनने हेबै, तऽ अहाँ सबके एहि कमला बलान नदीके बारेमे किछु अहाँ सबके हम जानकारी दी। ई श्रोतागण, ई नदी जे छै से अहाँके हिमालयसँ निकलैवला एकटा नदी छै। हिमालयसँ निकलल छै ई नदी आ एकरा मूल रूपसँ बरसाती नदी कहि सकै छियै। ई बरसाती नदी छियै। एहिमे बरसातक महिनामे जे छै से बहुत पानि रहै छै आ ताहि कारणसँ जे छै से एहि नदीके दुनू भाग जे छै, पश्चिमिओ तटबन्ध बाथ गाम जे हमर अछि तकरा पूरबसँ एकटा बान्ध गेल छै आ हमरा सबके गामसँ जे छै से पूरब, एहि नदीसँ पूरब जे छै से हमरा सबके अपन जे खेत छै, ओहि खेत दए कऽ जे छै से बान्ध सेहो गेल छै। तऽ पूर्वी तटबन्ध, तऽ एहि तटबन्ध निर्माणमे जे छै से हमरा गामके बहुत पैघ योगदान कहि सकै छियै जे हमसब अपन भूमि दान देलियै गवर्नमेन्टके। तकर हमरे सबके भूमिपर मे जे छै से ई कमला बलान बान्ह बनलै आ ओ बान्ह जे छै से एहि पूरा क्षेत्रके जे छै से सुरक्षा एखन प्रदान कऽ रहल छै। ई नदी जखन बिना बान्हके छलै, उदण्ड बहै छलै, तऽ ओहि टाइममे एहि नदीके विकराल रूप जे छलै से बहुत दूर तक लोकके प्रभावित करै छलै। एम्हर जे छै से अहाँके बहुत दूरके लोक जे छै से एहि नदीसँ प्रभावित भऽ होइत छलै। फसल तसल सब बर्बाद भऽ जाइ छलै। एहिठमका नदीके ई विकराल रूप रहै छलै जे एहिठामसँ पश्चिम लगभग पन्द्रह पन्द्रह 15 किलोमीटर, 20 किलोमीटर पश्चिम तक जे छै से ई नदीके पानि जे छै से उदण्ड बहै छलै, जाहिसँ की छलै तऽ एतुका कम्युनिकेशन, यातायातके एतेक ज्यादा दिक्कत छलै जे आदमीके एम्हुरका, हमरा सबके गाँवमे, हमरा सब बचपनके, हमरा सबके अपन सीन याद यऽ जे हमर पिताजी साइकिल रखै छलखिन तऽ ओ साइकिलके 3-4 महीना जे छै से टाँगि दै छलखिन ऊपरमे छत मे, एकटा अथी हुक लगेने रहथिन ओहि छतके मे, ओहि हुकमे जे छै से ओ साइकिल टाँगल रहै छलै। तऽ ई बाढ़ि स्थिति छलै। तऽ ओ तऽ भारत सरकारके प्रयाससँ जे छै से एहिठमा ई नदीपर मे ई सब चीज बनि गेलै हँ। एखन श्रोतागण, नदीके जे छै से बहुत लघु रूपमे छै आ नदीके पानि कतेक निर्मल छै से देखाबऽ चाहै छी हम। ई नदीके पानि एखन अहाँ सब देख रहल हेबै। हम नदीके बीचमे घुसि रहल छियै आ नीचाँमे देखियौ, पानि देख रहल हेबै कतेक साफ छै, कतेक क्लीन छै ई पानि, जे नीचाँके जे छै से जमीन देखऽमे अबै छै, पानि देखऽमे अबै छै। पानिमे जे छै से नीचाँमे जे जे भी चीज छै, सब चीज देखऽमे अबै छै। देखै देखियौ, हमर पएर सेहो देखैमे अबैत हैत। तऽ एहिठमा ई नदीके पानि जे छै से एकदम शुद्ध, एकरा कहि सकै छियै जे ड्रिंकिंग वाटरके रूपमे यदि एकरा यूज कयल जाय। देखियौ कतेक पानि एखनो करेन्ट छै नदीमे। एकटा चीज अहाँ सब गौरसँ देख देख सकै छियै, नदीमे फ्लो छै, करेन्ट एखनो छै। देख रहल हेबै, बहाव छै नदीमे आ पानि एकदम बिल्कुल निर्मल पानि छै, शुद्ध पानि छै। एहिमे जे छै से एकटा चीज आओर देखबऽ चाहै छी। नव धिया धियापुता सब एहिसब चीजके जे छै से नहि बुझै छियै। नदीमे देखियौ, ई एल्गा छियै। एकरा कहल जाइ छै एल्गा, जकरा शैवाल कहै छियै हिन्दीमे या मैथिलीमे। एकरा मैथिलीमे तऽ सेवार कहै सेमार कहै छै आ हिन्दीमे एकरा शैवाल कहल जाइ छै। आ अंग्रेजीमे बायोलॉजिकल टर्म ई भेलै एल्गा, एल्गी एकरा कहै छै। एल्गी कैटेगरीमे अबै छै। ई नदीमे छै। तऽ ईसब नदीके जलके शुद्ध राखऽमे एकरा सबके बहुत पैघ योगदान होइ छै। आ देख रहल हेबै जे कतेक निर्मल रूपमे ई नदी जे छै से विहङ्गम देखऽमे आबि रहल छै। तऽ सबटा ई प्राकृतिक, एकरा एकरा सबके कहि सकै छियै जे ईसब एकटा प्राकृतिक अभयदान भेल हमरा सभक लेल। आ ई नदी हमरा सबके लेल जे छै से एकटा कहि सकै छियै लाइफ लाइन, लाइफ लाइन सेहो कखनो ईसब बनि जाइ छै। एखन तऽ हालाँकि नदीके जे छै से जहियासँ बान्ध बनि गेलै हँ, तऽ नदीमे पानिओ एखन आब कम आबि रहल छै। तऽ ताहि लए कऽ ई नहि कहि सकै छियै जे जे कोनो शिप या जहाज या कोनो पैघ नावसँ जे छै से अहाँ चलि जेबै खगड़िया तक, से नहि हैत। जाय ई नदीके देख रहल हेबै, जखन हमरा गाँवमे ई हालत छै, ई दरभङ्गा जिलाके हमर गाँव छी आ ओहिठमा जखन ई हालत छै जे हैया देखियौ, नदीके बीचमे छियै हम आ पानि कतेक छै देख रहल हेबै। देखियौ कतेक, कतबा पानि छै जे हम अपना लोअरके जे छै से उठेने छियै आ बस इलास्टिक लागल छै ओतेक परमे हम चढ़ा देने छियै आ आरामसँ जे छै से हम नदीके एहि पार भऽ रहल छियै। आ पानिके देख रहल हेबै श्रोतागण, पानिमे जे छै से एखनो करेन्ट छै। बारम्बार हम देखा रहल छी जे पानिमे बहाव देख रहल हेबै अहाँ सब, महसूस कए सकै छियै जे पानिमे बहाव छै। आ ई पानि अहाँके एकर जे पी एच, एक बेर हमरा याद यऽ, हमरा गाँवमे एकटा साइंटिस्टके दल एम्हर कतहु आयल रहथि रिसर्चमे, तऽ हुनका हमरा जिज्ञासा बस हुनका कहलियनि जे एकर पी एच कनि जाँच कए कऽ बताउ। तऽ एकर पी एच शुद्ध गङ्गाके पी एच जतेक अछि ततेक हमरा एहि नदीके पी एच बुझायल। तऽ हमर ई कहैके उद्देश्य ई भेल जे देखियौ, नदीके जे ई रूप भए गेल छै तकर कारण की छै? तकर कारण छै नदीमे जहाँ तहाँ अवरोध भऽ गेल छै। तऽ नदीके गादिके कनि साफ हेबाक चाही आ एहि नदीके जीवित राखल जाय। नदी लाइफ लाइन होइ छै। आब ई नदीमे यदि मानि लिअ एतेक पानि, शुद्ध पानि अहाँके भेट जाइ छै, बिना बोरिङ्गके यदि ई पानिके कलेक्ट कए कऽ गामपर लए जा कऽ केओ अगर मिनरल वाटर प्लान्ट अगर बैसबै छै, तऽ ओहि मिनरल वाटर प्लान्टके मे कतेक, ओहि मिनरल वाटर प्लान्टसँ ओ जे छै से अर्न कए सकै छै। बहुत बहुत ज्यादा अर्निंग हेतै आ पानि से शुद्ध भेटतै। एतेक शुद्ध पानि हमरा नहि लगैए जे अगर बोरिंगोसँ नीचाँसँ अण्डरग्राउण्डसँ लै छै तऽ एतेक शुद्ध पानि नहि भेटतै। ई बहता पानि छै। ई बहता पानि हिमालयसँ निकलि कऽ अबै छै। हिमालयमे कतेक प्रकारके मेडिसिनल प्लान्ट छै, जड़ी बूटीवला प्लान्ट सब छै, तऽ ओसब एहिमे गिरै छै नदीमे। ओहिसँ ई नदीके जल जे छै से एकदम बिल्कुल, हँ, पवित्र भऽ गेल छै, शुद्ध भऽ गेल छै आ निर्मल लगै छै देखैमे। एतेक निर्मल लगै छै जे एखन तऽ हम कपड़ा उपड़ा पहिरने छी पूरा। विचार होइ छलै जे एहिमे स्नान कऽ ली। स्नान करैवला जल छै ओम्हर, जे कनि जेबै आगू आगू जेबै तऽ ओहिठिमा कनि मोनि जकाँ केओ कहलक हँ जे मोनि जकाँ छै, ओहिमे हँ स्विम कए सकै छी। तऽ स्विमिंग करऽ अबैए हमरा सबके, हमसब स्विमिंग बढ़िआँ जनै छी। हँ, तऽ मोन होइए जे एक दिन स्नान करै लए एक दिना आयब। स्नान करैत जे छै से एकटा वीडियो सेहो बनायब अहाँ सबके लेल। तऽ ई कमला बलान नदीके रूप आइ अहाँ सबके देखेलहुँ हँ श्रोतागण लैंडस्केपमे। ई हमरा गामके कमला बलान नदी देखियौ, एतेक सुखायल छै। नदीके रूप अहाँ सब देख रहल हेबै। एतबेमे नदी बहि रहल छै आ ई एतेक जे छै ई जङ्गल देख रहल हेबै। जङ्गलके बादके जे ई पोर्शन देखै छियै, ई सबटा नदिये छियै। ई सुखा गेल छै, चट्टान पड़ल छै। तऽ नदी तऽ ई तऽ गादि भेलै ने। एकरा जाबऽ साफ कए कऽ दुनू साइड नहि कए देतै ताबऽ जे छै से ई नदीमे पानि एतै केना? एखनो यदि एकरा एहि बालूमे जे हम रूप देख रहल छियै, बालूके देखियौ, थलथला छै। एकरा यदि जे सी बी सँ थोड़बे कोरबा देतै तऽ अन्दरसँ अनेरे पानि छुटि जेतै। अन्दरमे पानि छै, नदीके अन्दरमे पानि छै, एहि सबमे सबमे पानि छै। देख रहल हेबै, सब एकदम जबकल बालू छै। आ एकरा यदि कनि कोरबा दै तऽ अन्दरसँ अपने आप पानि छुटि जेतै। तऽ ई जे कहबै कमला बलानमे एतबे पानि छै, एतबे पानि नहि छै। पानि अहियो अहियोमे छै पानि। देख रहल हेबै, ई जे सुखायल अहाँके ई टापू जकाँ बुझाइए एहि बीचमे, तऽ एकरो यदि अहाँ थोड़े जे सी बी के तऽ बात छोड़ू, हाथेसँ जे कनि कोरि देबै एहिठमा तऽ आरामसँ पानि निकलि जेतै। ओ अहाँ सबके हम देखा रहल छी। देखियौ, थलगर जगह पर मे हम कनि कोरि कऽ देखा रहल छी। देखियौ, पानि केना निकलै छै। देखियौ, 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 एकदम गीला निकलि रहल छै बालू। आब एहिमे पानि निकलि जेतै, देखैत रहियौ। अहाँ सबके सब गोटाके हम देखा रहल छी। एकरा कनिए आओर हम करबै, एहिमे पानि निकलि जेतै, चारू तरफसँ पानिसँ ई भरि जेतै। तऽ एहिठमा कनि प्रबन्धनके जरूरी छै। प्रबन्धन अगर भऽ जाय तऽ कहैके मतलब कोनो अथी नहि छै। देखियौ श्रोतागण, आब एकरा एकरा जे हम खोदलियै हँ, एहिमे देखियौ धीरे धीरे पानि आबि रहल छै। तऽ हँ, देख रहल हेबै, एकरा हम खोदलियै हँ एखन। एकरा एक गड्ढाके एकरा हम खोदलियै हँ। देखियौ, एहिमे पानि भरि गेलै हँ ने। तऽ एकरा यदि ई टापू जे छै अहाँ सबके देखऽमे आबि रहल यऽ, ई टापू जे छै से अहाँके एकरा ड्राइ ऊपरसँ देखऽमे अबै छै, लेकिन अन्दरमे नदी बहि रहल छै। जहिना कमला बलानके ई पानि देख रहल हेबै, तहिना अन्दरमे जे छै से एहियोमे पानि छै, बुझलियै ने? ई जे टापूवला हिस्सा अहाँके देखऽमे अबै छै, एकर हम देखेलहुँ हँ, अखने देखेलहुँ हँ, फेरसँ देखा रहल छी। देखियौ, देखियौ, एकरा कनि टाबक हम एहिठमा घुची जकाँ कोरलियै हँ, कनिए अङ्गुरी हाथके अङ्गुरीसँ जे छै से कोरलियै। देखियौ, ओहिमे पानि भरि गेलै ने? तऽ ई शो कए रहल छै जे ई नदीके ई हिस्सा जे देख रहल छियै, ई हिस्सा जे छै से अहाँ सबके सुखायल बुझाइत हैत, टापू जकाँ बुझाइए, परञ्च एकर ई हिस्साके अहाँ गौरसँ देखियौ जे नमी छै, नमी छै। It means यदि एकरा यदि कोड़ल जाय एक बेर, एहि गादिके साफ कयल जाय, तऽ पानि कतहु हिमालयसँ नहि, एहि अन्दरमे पानि बहि रहल छै। अपने आप ई नदी पानिसँ भरि जेतै। तऽ ई मैनेजमेन्टके जरूरी छै। एहि कारणसँ ई नदी उदासीन भऽ गेल छै। ओतबे लघु रूपमे देख रहल हेबै, एतऽसँ कतेक छोट बुझाइ छै जे हमसब पैदल टपलहुँ हँ, पैदल एलहुँ हँ। ओ सामनेमे जे देख रहल हेबै, तटबन्ध छियै, कमला बलानके पूर्वी तटबन्ध। ओहिपरमे ट्रैक्टर सब जा रहल छै, देख रहल हेबै। ओहि पूर्वी तटबन्धके पूरब सेहो हमरा सबके खेत छै, एहि बीचमे सेहो हमरा सबके खेत छै, आ तकर बाद पश्चिमी तटबन्ध जे छै से ओकर पश्चिम सेहो हमरा सबके खेत छै। तऽ मूल रूपसँ कहि सकै छियै जे हमरा सभक जे चास छै, हमरा सभक जे खेत छै, ओ तीन हिस्सामे बँटि गेल छै। कमला बलानके पश्चिमी तटबन्धसँ पश्चिम एगो अलग चास छै, जे एखन मूल रूपसँ हमसभ जे छै से ओहिमे कलम गाछी ईसभ लगबै छियै। तकर बाद कमला बलानके दुनू तटबन्धके बीचमे जे चास छै, ओकरा एकटा अलग चास बुझै छियै। एहिमे जे छै से सामयिक रूपसँ खेती होइ छै, आ फ्लडवला एरिया टाइममे जे छै से एहिमे खेतीबाड़ी नहि होइ छै। फ्लड इफेक्टिव एरिया छै, तऽ ओहि कारणसँ जे छै से खेतीबाड़ी नहि होइ छै एहिठमा। आ तेसर भूमि जमीन जे भेलै से ओ तटबन्ध जे देख रहल छियै, तटबन्धके पूर्वी साइडमे सेहो हमरा सबके जमीन छै। ओ फ्लडसँ बचल छै, ओ बाढ़िसँ बचल रहै छै। ओहि सब जमीनमे सेहो उपजा होइ छै। तऽ एहिबेर कोसी टूटि गेल छलै, तेँ लए कऽ ओहि जमीनमे धान हमरा सबके नहि भेल। पूर्वी तटबन्धसँ पूरबवला जमीनमे धान मारल गेल, परञ्च एखन एलहुँ हँ ओहि खेतपरसँ, तऽ ओहिमे गेहूँ बहुत बढ़िआँ गेहूँके फसल देखलियै, लहलहाइ छलै। गेहूँ छलै, तोरी छलै, बहुत बढ़िआँ छलै, हमरा देखिकऽ नीक लागल। तऽ कहैके मतलब श्रोतागण, देखियौ, भारत गामक देश छियै, एहिमे कोनो दू मत नहि, सन्देह नहि, सबगोटा जनै छी। एहिठमा गाममे जे छै से अधिकांश जे छै से एतुका क्षेत्रफल जे छै से अधिकतर गाँवेमे छै, आ गाँव एखनो कृषिपर आधारित छै। गाँवमे जे छै से कृषि आधारित काज सब होइ छै। एहिमे ई नदीके कातमे ई बाँस लगा देल गेल छै, तऽ ई तऽ खैर नीक छै, नदीके एम्हर कटावके रोकि रहल छै ई बाँस सब। आ तकर बाद जे छै से फसल सबमे देख रहल हेबै, एहि सबमे खेसारी, तीसी, तीसी बहुत। श्रोतागण, एकटा चीज, एकटा तीसीके बारेमे जे छै से अहाँ सबके कए गो कमेंट अबैए। तिसियौरीके बारेमे हम वीडियो रखने रहौँ। देखियौ, ई छियै तीसी, देख रहल हेबै, ई तीसी छियै। ओहिमे फूल तऽ आब झड़ि गेलै हँ तीसीमे, आब ओहिमे फड़ लागि गेलै हँ तीसीमे। ई तीसी जे छै से स्वास्थ्यके लेल बहुत वरदान होइ छै। डायबिटीजके पेशेन्टके लेल तऽ ई बुझू जे अभयदान छै तीसी। तकर बाद देख रहल हेबै, खेसारी तेसारी सेहो खूब लागल छै, खेसारियो छै, गेहूँ सेहो छै लागल। तऽ मूल रूपसँ एखन जे छै से रबीके फसल जे छै से एहिठमा एहि हमरा सबके एहि एरियामे जे छै से रबीके फसल जे छै से लागल छै। आ रबी प्रधान मतलब सेहो ओकेजनल एकरा हम कहि सकै छियै, ओकेजनल अछि। तऽ लास्ट अन्तिम क्षणमे एतबा बात कहै छी जे हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।